फास्ट फास्ट देखियौ। Okay. नमस्ते, प्रणाम अहाँ सब गोटा के। तो केहन छी अहाँ सब? आशा करै छी कि अहाँ सब गोटा दोस्त बढ़िया हेबै। तो आइ हमरा आरके गेल रहू के वाई पी, की बुझलियै, जेकि हमरा आरके क्लास भऽ गेल, की बुझलियै। तऽ अभी हम आबि गेलहुँ घोघडिया स्टेशनपर। बहुते दिनसँ ब्लॉग मतलब घोघडिया स्टेशनके नहि बनेने रहू, तऽ कहलियै आइ चलू अहाँ सबके देखाइए दी घोघडिया स्टेशन, की बुझलियै। तऽ फिलहालमे अजीत जे यऽ ई ट्रेन जे लगल यऽ, की बुझलियै, ई ट्रेन देख रहल छियै ने, ई ट्रेनके अन्दरमे यऽ अजीत अन्दर गेल यऽ, की बुझलियै, आ उखट्टी करि रहल यऽ, की बुझलियै, ट्रेनमे घुसि कऽ उखट्टी करि रहल यऽ। अखन जे टी टी आबि जाय ने, मजा आबि जेता दोस्त, तब मजा आबि जेता। की सब कथा पता नहि, किछु हम कहि नहि सकै छी। फिलहालमे चलू हम अन्दरसँ देखबै छी जे की सब करि रहल यऽ मतलब अजीत यऽ, बुझलियै। अजीत आओर शिवम दुनू आदमी यऽ। देखियौ, हम देखबै छी जेनाकि उखट्टी देख रहल छियै ने, उखट्टी करि रहल यऽ, देखियौ। ओके, ई बाथरूम सब छी। चलू बाथरूम नहि, एहिठिन दबा लिअ दोस्त, ई टूटि गेल यऽ दोस्त। देखै छियै ने, ट्रेनमे ई नहि गिर पड़तै तैयो। चलू अन्दर। देख रहल छियै ने, ई जेनरल, जेनरल तऽ नहि, एगो अबैए दोसर कोच अबैए, बट हमरा नाम नहि पता यऽ बोगी, ओ बोगी छियै अभी, बुझलियै ने। एहि एहि बोगीमे चेक होइए, बुझलियै, एहि बोगीमे मतलब चेक होइ छै। हँ, फिलहालमे जेनरलमे मतलब जादा चांसेज रहैए जे नहि होइ छै, की बुझलियै। बट ई जेनरल नहि छै, एगो अबै छै बुकिंग एनाहिते किछु, हमरा फिलहालमे नाम नहि पता यऽ ओकर। एहि मतलब ई बोगीके की नामसँ जानल जाइ, जेना ए सी कोच होइ छै ने तेनाहिते, की बुझलियै। आ देख रहल छियै ने, ई कपड़ा सब ट्रेनमे ई सब कॉमन छै यार। ई फ्रेश होइके लेल मतलब बाथरूम आर यऽ, तऽ इहो साइड बाथरूम यऽ, ओहो साइड यऽ। आ ई एना छी, देख रहल छियै ने, मुँह आर देखैके लेल लगल गेल छै, की बुझलियै। बट कोइ ना, देखै छियै ने, शिवम अजीत रहल। टी टी नहि यऽ नगर। हेलो गाइज। ओके। चल बाहर चल। बाहर चलू, बाहर चलू, गर्मी लगै छै यार। चलू। फैन नहि, नहि ठीक छै, बट अभी चालू नहि ने यार। एहिमे इंजन नहि छै, ताहि दुआरे नहि चलैए। इंजन रहता तऽ चलता। इंजन अलग से लगबै छै। हँ हँ, अभी ई बोगिए टा छै। पूरा बोगी? हँ, पूरे ओतऽ तक बोगिए यऽ। देख रहल छियै ने, बड़ी टा छै यौ, बहुत नम्हर छै, स्पेस छै ने आगा। अथी ए सी बोगी। अच्छा, हाँ, कुछ भी। चलू, अजीत कुछ कहि रहल यऽ। कुछ कहबै? चलू, कहून। धकलू ने अजीत, धकला जायत। ट्राई करि सकै छियै ने, धकलू ने। ओए, धकलू, धकलू, हिलैया, हिलैया दोस्त, हिलैया। हिलल छलै। हँ, दुनू आदमी धकलियौ ने, तब चलत पक्का। धकलू, धकलू। देखै छियै ने, हिला दैया दोस्त। एक एको दिन हिलबो यार। शिवम, हैया देखी ना। की लागि रहल यऽ दोस्त? की लागि रहल यऽ दोस्त अहाँ सबके, हिल जायत? हिला तऽ सकै छै, देखी, हिले ना। नहि नहि, अन्नम है, कनि हल्का नचाउ ने, मतलब धकलियौ ने जे स्टेशन मास्टरके पता चलि जाय, हँ, ट्रेन आबि गेलै धकले वाला। देखी, हिला देबा, कहीं उलट पुलट गेलै तऽ गड़बड़ा। नहि यौ, नहि उनटते। क्यों शिवम, घोटा सकै छै, लेकिन की पता पलटि जाय। देख रहल छियै ने, स्टेशन पर का व्यू ये कुछ अलग अबैया ना, नहीं तो उसका व्यू ये कुछ अलग ये। बादल ये लगल ये ना, देख रहल छियै ने, व्यू बहुत अच्छा लागि रहल ये ना वडिया का। ई सब मार्केट सब छै, बुझलियै, पूरे मार्केटे एरिया ये। देख रहल छियै ने, बहुत अच्छा छै। ई स्टेशन आगा रहल जेकि कुछो कुछो देखेबै। देखियौ यार, पानी, ई पानी कतऽसँ आबि गेलै यौ? आइयो बरसा वाला पानी छै कि कथी? हँ यौ, ई खुले छै ऊपरमे, खुले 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 खुले। कनि जोर लगैयौ ने, लॉक रहै छै ओहिमे। देखियौ, हँ, नहि तऽ सेम कोन चीज? अच्छा, हँ, ई तऽ रहै छै, बट एहिमे गैस नहि हैत, नहि होइ छै, बट लॉक यऽ, रह दियौ, मतलब ओ रखल गेल छै। बाथरूम यऽ महकै चलू यार एतऽसँ। अभी करेंटो नहीं आत ना यो, अभी नहीं आत, जब इंजन रहता तब, अभी इंजन नहीं है। ई छी बैग टांगे वाला ना, हाँ हमरो लागि रहल यऽ। ई बल्ब रहल, ई तऽ पंखा छै। जीतिया निकलि गेल, हमहूँ निकलै छी। फेर गेल दोसर बोगी गेल, एहि बोगी स्टेशन मास्टर देखत तऽ हल्लो करत। ओहि स्टेशन मास्टर देखत तऽ हल्ला करत दोस्त। अरे उखट्टी यार, ए अंदरमे अच्छा एते सॉफ्ट रहै छै ने यौ, देखै छियै ने फाड़ि चलि देने छै। देखियौ इएह ठिना फाड़ने यऽ, देखै छियै ने एते यऽ सब चीज तखन। नहि ई गलत बात छै, उखट्टी आर नहि करबाक चाही। शिवम अहाँ गाममे उखट्टी आर ज्यादा भऽ रहल। सी एस रैंक, हाँ देखियौ स्विच पर लिखल यऽ गेम के नाम, गेम का मैप है बोलिया ओकर नाम छै। देखियौ सी एस ओके कोनो हेतै, आ एहिपर एफ एफ मतलब फैन, एफ एफ लिखल यऽ, फैन के छियै बट लाइने नहि यऽ। तऽ ई सी एस के अर्थ पता नहि हमरा। ई बोगी हाँ ई बोगी ठीक बुझाइए, एहन बोगी रहबाक चाही। देखै छियै न न्यू बोगी छै। ओए अजीत ई एना एहि दुआरे यऽ पता, एहिमे लाइन छै यौ, लाइन छै एहि बोगीमे लाइन छै, अलान छै ओ सिस्टम शायद। अबे यार देखियौ न्यू बोगी छै ताहिके बाद ई स्थिति यार गलत बात छै यार। ई शिवम अहाँ गाममे उखट्टी कनि ज्यादा भऽ रहल यऽ, देख रहल छियै ने यार। बड़ नीक छी नगर, मजा आबैए छुएमे। ना नहीं करबाक चाही यार, बहुत ज्यादा उखट्टी कर रहल। चले से पहले उखट्टी कर देलकै। न्यू बोगी छै यार, कनि सेफ्टी से रख अच्छा करने, ताहि दुआरे रिपेयर होइ लए हमरा लगैए ई बोगी एतऽ खराब छै। छोड़ि देने। हाँ हाँ ई भाषा यार देखै छियै ने यार बहुत ज्यादा छै। जतऽ है लऽ जेतै। नहि खोलियौ, नहि खोलियौ, आब नहि खोलियौ, ई सब नहि खोलियौ, ओइ ओते नहि खोलियौ, नहि तहन सब लगबऽ पड़तै। देखै छियै ने हमरा आरके एनामे देखियौ। हे 1.5 लाख आईफोन। ओके एहि ब्लॉगमे अहाँ सब मोबाइलो देख लेलियै जाहिसँ हम ब्लॉग बना रहल छी। फिलहालमे अजीतके मोबाइल छै। ओए ट्रेन चलि रहल छै, एना नहि करू, ओए मस्ती एना नहि करू, बाहर नहि, अंदर बैठो, अंदर बैठो। रास्ते में मिलते रहते हैं ऐसे सुंदर लोग सब, रास्ते में मिलते रहते हैं। दोस्त हमरा आरके आगाँ चलै छी की बोलिए, साइकिल से जा पड़त, एते बड़का यऽ ने, देख रहल छियै, देखियौ ओतऽ तऽ ताश चलैए। ई अजीत छी मस्ती, ट्रेनमे तऽ मस्ती करबे करलक, बाहरो मस्ती कर। अच्छा शिवम कहि रहल यऽ चलो दोस्त आगाँ जे ए सी बोगी देखा रहल। शिवम मेहनत कर रहल यऽ देखबैके लेल यौ की बात छियै। तब ओ देखियौ अहाँ सब देख रहल छियै ने, एहन टाइपके होइ छै, देख रहल छियै ने यार। शीशा पता नहि चलि रहल यऽ, नहि तऽ देखा गेल। देखियौ बाहरसँ शीशा लगल छै यौ, देखियौ जेनाकि शीशा छै, देखियौ सटबै छी तऽ पता नहि चलि रहल छै शीशो लगल छै, कनि क्वालिटी चेंज भऽ जाइए ने। आओर देखै छियै ए सी बोगी एनाहिते टाइपके किछु होइ छै, देखै छियै ने। एनाहितो हम आशा करै छी अहाँ सब मतलब अहाँ सब सफर केने हेबै ए सी बोगीमे, बुझलियै। अथी कतहु जेनाकि दिल्ली आर गेल हेबै, शहर आर गेल हेबै तऽ अहाँ सब यूज केने हेबै, केने छियै या नहि केने छियै कनि कमेंटमे बतायब दोस्त। दोस्त देखियौ मतलब हमरा देखा रहल यऽ जे एहि साइडसँ ट्रेन आबि रहल यऽ की बुझलियै। शिवम कहि रहल छै जे एहि साइडसँ ट्रेन आबि अबै तऽ यार जरूर ट्रेन एहि साइडसँ मतलब दोसर एक्सप्रेस आबि रहल यऽ, डेमो डेमो। अच्छा लोकल एक्सप्रेसे तऽ छियै यौ, नहि छै यार एक्सप्रेस नहि यऽ ने, चेंजिंग क्या भऽ गेलै ने, एकदम ब्लैक ब्लैक देखा रहल यऽ दोस्त। देखियौ एकदम ब्लैक ब्लैक देखा रहल यऽ यार। ई दोसर ट्रेन छै तब छी ने ई एक्सप्रेस छी दोस्त, इएह छै एक्सप्रेस। अब दियौ, अब दियौ, अब दियौ। देखियौ ओतऽ झंडा देखा रहल यऽ, देखै छियै ने, सिग्नल दऽ रहल यऽ, सीटी दऽ रहल यऽ। देखियौ फास्ट कते यऽ दोस्त, फास्ट फास्ट देखियौ। फास्ट देख रहल छै दोस्त, फास्ट अच्छा खासा यऽ, अच्छा खासा। ए पारो भऽ गेल यार, क्या सेकेंड लगलै यार, क्या सेकेंड लगल हेतै। या 15-20 सेकेंड ना। हाँ हाँ 20-22 सेकेंड लगल जायमे बस। देखै छियै ने न स्टेशन भवरेशन करऽ लगल। अब इंजन एक बड़ी ताकत है, जहाँ मार हाँ। सीटी लगले लगा देबै। एक्सप्रेस चलाना। साइकिल दिए बजे है दोस्त, देख रहल छियै ने साइकिल दिए बजि रहल यऽ। बजनाइयो चाही स्टेशन पर, एते उखट्टी ज्यादा नहि सही बात छै। हमहूँ सब बुझि रहल छी। नहि बजबाको चाही स्टेशन पर, एते लापरवाही सही बात नहि छै, सेवा करबाक चाही। पुलिस के इहो करबाक चाही जे ट्रेन के रखल के जे गेन मारै छै तऽ हाँ ई गलत बात, उखट्टी करलकै तऽ यार। हाँ ई इहो सब पर ध्यान रखबाक चाही जे दोस्त जे देखलियै अहाँ सब जे उखट्टी एते करलक, एहि सब पर ध्यान देबाक चाही ने। बहुत ज्यादा उखट्टी कोन नोट गिरल। तो दोस्त हमरा आरके आब जा रहल छी घर पर, की बुझलियै जते हम देखा सकै रहू देखा देलहुँ, की बुझलियै। तऽ हमरा आरके आशो करै छी कि अहाँ सबके ई ब्लॉग बहुत अच्छा लगल हैत। तऽ अच्छा लगल हैत तऽ लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब सब चीज कऽ देबै। तऽ बहुत जल्द मिलै छी दोसर ब्लॉगमे, तब तकके लेल बाय और लव यू यार।